दुगुना है, आय सौतीन के गिफ्ट ये अनोखा दिया है। भतार आज फिर मुझको धोखा दिया है, भतार मेरा फिर मुझको धोखा दिया है। ओ मेरे सैया जी भोला है, मैं या ले समझ माँ। गई थी लोल। हाँ माँ जी। ई की अहाँ के रहल छै किचन में? देख नै छी हम की करै छियै, पनीर के सब्जी बना रहल छी और की करै छियै। ले माँ। हाँ माँ जी। ई अहाँ के नीक लगैया जे सासुर में आबि कऽ किचन में घुसि कऽ ई जे सब्जी बना रहल छियै से? अरे हमरा तऽ सब कुछ नीक लगे, सब काम धंधा छोड़ के हमरा इहे सब के नीक लगे है। अगर नौकरियो हम करबै ना तऽ कोई खाना बनावे पर हमरा राखि लेतै तऽ हम इहे चौका आ बर्तन सब करते रहबै आ हमेशा खाना बना बना खियाबैत रहबै। गे दाइ, गे दाइ, हम की करियै आब, की कहियै हिनका? आँय, एतेक जे छै से सब जगह घुमलहुँ हन, एहन दमाद हम कतहु नहि देखलहुँ हन। आ हमरा जे छै से नसीबमे केहन मोगियावा दमाद जे छै से सटि गेल। रुकू या, कतऽ गेलियै यौ? आँय, ई बुढ़वा तऽ खाली जे बैठल रहै छै, कुछो देखै छियै अहाँ? आँय, अरे की देखियै है? हम दुकान गेलियै आलू प्याज आनै लए, ताबे में दामाद घुसि कऽ जे छै मटर पनीर किचन बनबैया, से अहाँ कुछ समझलियै? आँय, हम तऽ कह कऽ पछता रहली है, करम कुटि रहली है, आँखि बंद कऽ कऽ रहै छी बैसल। माल दू दू गो रख। की आँखि बंद कऽ कऽ रहलियै? हम जे जानि छी कि हमरा बेटी के किस्मत में एहन बनलोला भऽ जेतै तऽ हम शादी तखने इनकार कऽ दितियै। तऽ देखै लए जे जखन गेलियै, पूछपाछ केलियै, तऽ अहाँके जे छै से कथी रहै? आलू के फाँक रहै से सुधरल नहि? अरे ओहि ठाम में ठीक रहै, बुझलियै कि नहि बुझलियै? ऐसे में कोनो दिक्कत नहि रहै लड़का में। कोनो दिक्कत नहि रहै। आ एतऽ आबि कऽ बुझाइ है की भऽ गेलै की नहि, जे पूरा चालि चलन जाय मोगिया नहि। यौ सबटा हमर वाला की केलकै हन आ, जे लिपस्टिक कऽ लेलकै, काजर कऽ लेलकै हन, आ गमछी के एना कऽ रखै छै, एना जे छै से मरद रखै छै, मरद के तऽ सीधा रहै छै रखै। जखनी अबै छी तखनी घर देखै छै किचन में घुसल की भुजैत रहै, की तरैत रहै से नहि जानि। बाबूजी। आ एकटा सामान हमरा जे है मुंह पर नहि अबै। बाबूजी। अच्छा सुनियौ गे, देखियौ। सुनथिन ना, चाय पी लेथिन, लेथिन। भगवान। चाय की हम पिया, ई चाय तो अहाँके नीक नहि लगै है हमरा। अरे हमरा सब नीक लगै है, अहाँ सब तो ओनाहिते हमरा देख के जरै छी कर मरै छी। कहाँ कुछो के लिए कनि लिपस्टिक तऽ कऽ ले, कनि काजल तऽ कऽ ले। फेर ई जरे वाला बात भेलै, ई जरे वाला बात भेलै यौ। केना नहि भेलै जरे वाला बात? चाय पीथिन, लेथिन माँ जी। ले माँ, ई नीक लगै छनि जे दमाद भऽ कऽ साउस के चाय दै छथिन पियै लए, हम नहि जेबनि हिनका दै लए। तऽ कहाँ दै छथिन अहाँ सब? ससुर के दऽ देथिन आ बैठथिन ई गरम चाय नमहान के किरदान है जे अपने से चाय बना के सास ससुर के देतै? हैं? लिअ। लिअ ने, वहाँ लिअ ने। हम नहि लेब, अहाँ बैठू, हम चाय लऽ कऽ आबै छी। हम केना बैसबै? हमर सब्जी जरि जेतै किचन में, हम बैसबै एतऽ पर कहै नहि। सुनियौ यार। अहाँ सबके बैसल बैसल जेना ये। अथी बुझाय, हम काम करब कि बैसल? चाय में बुझाय कथी धरल के मौका यौ, हटा हटा चाय। यौ मग यहवा दमाद के लिए तऽ वएह बनेलक हन तऽ केना कहबै? बेटी छी आइ पुतहु छी जे अहाँ कहबै हटाओ हटाओ, जे देलक से बना कऽ कथी पियौ। भेलै बाबूजी चाय में? हटाओ, हम चाय नहि पियब, ई चाय से हम चाहिए रहब। की भेलै बाबूजी चाय में? नहि कुछो नहि भेलै, कहै छथिन कि एखन हम नहि पियब, हमरा गैस बनल यऽ, राखि देथिन, कखनो पीतै। गैस की बनल बात सुनि कऽ हमरा चोट लागि जाइ है दिल पर। हमरा बुझाय कि बाबू के स्वाद नहीं नीक लगलै, मक्खिए नहीं पड़ि गेल। मक्खी पड़ब आ चाहे कुछो पड़ब, वैसे हमरा कोन मतलब है। आब की करबै? आँय, आब तऽ ई दमाद भऽ गेल तऽ आब तऽ वापस करे वला नहि ने छै। आँय, आब तऽ केनाहु कऽ निवारण करबे पड़तै ने। अरे तऽ वएह बात हमहूँ सोचि रहलियै हँ कि आब जे बात भऽ गेलै से भऽ गेलै, जे मन हेतै से बना ई कऽ। चावल दालि नहि ने है जे हम जाकऽ फिरा अबियै किराना दोकानमे। आ पैसा नहि ने छै जे एहि दोकान से लेबै, दोकान से अहाँ भजा लेबै। आँय, आब तऽ मौगियहबे दमाद भऽ गेलै तऽ आब तऽ केनाहु कऽ निवारण करैए के छै। सुतै छी तखनो, बैठै छी तखनो, हमेशा खाली एकर चारि हमरा माथामे घुरि जाइत रहैए। सुनू, हम कहै लए गेलियै नहि निकलै छथिन, जे मोन हेतै से अपना भूजि भाजि कऽ खाए दियौ आ चलू अपना सबके बथान पर चलू। नहि रहू पीछे। बजाओ ओकरा आ समझा बुझा जे एना नहि करे के है, ई दामाद के जे है चाल नहीं है। ले माँ। हाँ माँ जी। एने आइयो ने, बाबूजी बोलबैया, बैठू। की भेलै? हाँ बाबूजी। बस बाबूजी पैर हटा दिन कनि अदरक के फेर मिरचाइ देखू। फूटे दिए। देखियौ ये। अहाँ के जे कहै छी। कथी खराब है बुझी? ई बेटी हमर लगे ते लिपस्टिक की अहाँ लगे भाई। ई काजर लगा लेली हन, लिपस्टिक लगा लेली हन, सूट करे है तनिको। काजर तऽ हम नजर गुजर लगाबे चलते लगेले, किया तऽ अपना पड़ोस में देखे छै डाइन जोगिन केती है, तैं दुआरे लगा लेने भरि राति जे कहीं नजर गुजर बाप ना रे। लगे। अहाँके ससुर कहियो देखै छै काजर लगबै छै? कहाँ नजर दै छै से एकरा लागै गाँव छै? के मोहल्ला के लोग सब की कहते, घरमा के दामाद के अनमोगिया। भइए गेल। की कहते? के की कहते बाबूजी? के कहते? जे बोलते तकरा से सात पुरखा के कर में हम हेग देबै। हमरा के कहते मगिया? फेर तऽ कहै नहि, मगिया सहारा पर गाड़ी। सहारा पर उकटि देबै हम। गे माय, गे माय। हमरा कहते मगिया। यौ, यौ। थुरि देबै, देखै छै अथी लोढ़ी तऽ ई सब थुरि देबै। यौ, गायरो पर होइ छै, सुनू ने, गायरो पर होइ छै मौगिए वाला। मौगियो वाला गाय पड़ रहलै हन। माय लोग गे। सुनते तऽ की कहते? ई अहाँ के घर नहीं है, ससुराइन भेल ससुराइन। ससुरारि अपन घर नहि भेलै? ससुरारि में लोक अपन मान मर्यादा इज्जत प्रतिष्ठा बचा के रखे है जे केना लोक हमरा मानत, केना लोक दानत, बुझलियै कि नहीं? आ एना जे अहाँ किचन में मौगी नहीं काज करबै आ लिपस्टिक काजर कऽ के जे बौएबै तऽ लोक सब की कहतै? आँय, ई हमरो मान सम्मान पर पड़ि रहल हन आ अहूँ के प्रतिष्ठा डाउन भऽ रहल हन। हँ, ठीके कहै छथिन। तऽ अहाँके कहैके की मतलब है? हमरा कहे के मतलब ई है कि यहाँ जे यहाँ से यहाँ अपना घर जाओ, बुझली? माँ जी की कहै बाबू? कहै छथिन जे खाना जे बनबै छै छोड़ि देथिन आ हम जे छै 100 रुपैआ दै छियनि आ चौक पर जाकऽ खा लेथिन जे मोन हेतै से आ चलि जेथिन गाँव। नहि तऽ हम जेबै नहि, पैसा दियौ, हम चौक पर से नाश्ता का खाना उना खा के चलि एबै फेरो। अहाँ एखन जाउ, जे कहै छी से बात के ध्यान में दियौ। अखन जाउ अहाँ अपना घर, है ना? हाँ। आ जखने आबे के मन हैत तऽ 10 दिन पर, 15 दिन पर, महीना दिन पर आउ। हाँ। तब जाके मान सम्मान एक हो जाए महीना दामाद के। एक महीना पर एबै नहि तऽ हर चीज सामान एना जे रहबै तऽ लोक की कहत? अहाँ 100 नहि, हम 200 रुपैआ दै छी लेमा, लेकिन अहाँ जाउ। एहि पनीर के सब्जी बनेले कथी खा दिया ने तब ने जेबै। पनीर अहाँके 200 रुपैआ दै छी आ चलि जाउ हजमा चौराहा पर, एक नंबर जे छै से प्लेट देत, 150 मे प्लेट दै छै, भरि पेट खा लेब आ चलि जाउ। होटल में? हाँ, हजमा चौराहा पर होटल छै, बड नीक दै छै, 150 मे एक प्लेट दै जाउ छै। जाउ। हमरा जायके मन नहि करे है बाबूजी। फेर बात किया नहि बुझै छी अहाँ? किचन में जे काम केलियै हन, हमरा जायके मन नहि करे, मन नहि करे जे हम घर छोड़ि दी। एना नहि करू, ओतै जाउ। हम चाहै छी कि अहाँ जे अहाँके आदत लागल है से छूटि जाय केहुना। सुनू ने, अहाँ जाउ आ माय के जे छै से अखन तऽ हमर बेटी एतै छै, देखै छियै अखन होनहारी छै, तऽ ओतऽ तऽ माय अकेले यऽ ने, माय के जाउ हेल्प करबै किचन में, रोटी दालि चावल आर सब चीज अपन भुजिया उजिया बना देबै, मटर पनीर, जाउ। अपना हम बीचो फाँक में पड़ल छी, हमरा बेटी के की होत की? रुक, पैसा दै छी हिनका। जइयै। तब जाने होई है तब दो 10 बना के हुरेठू। ले लिअ पैसा लिअ। झोला में धऽ दी। लिअ। चौक पर जाकर टेम्पू पकड़ लेब। जाओ। कनि पनीर के सब्जी जे खाइ दितियै। अरे जाओ ना, पाई देलहुँ ना यहाँ के। 200 रुपया देलहुँ हजमा चौरा पर, कहलहुँ ने जे 150 में एक प्लेट दै छै मटर पनीर, अहाँ जे भरि पेट खा लेब आ तब गाँव चलि जायब, जाओ। ठीक है, गोर लगै छी। जाओ, नीके रहू, जाओ। बाबू, गोर लगै छियै। जाओ, नीके लाले रह। जाओ। आ ढेर दिन पर आबू ससुराल। हाँ। बुझली? हाँ। तब हमरो याद अरमान करे के एकटा अथी भेटतै। नहीं, यहाँ 6 महीना साल भर तक 3 महीना पर आयब, जाओ जाओ। तऽ यहाँ कहते है यहाँ घर जमाई रहे लगली, लोग सब कहे है जे बेटी जमात के एतऽ से जाने होई है, एते दिन तक जे घर में घुसल रहे है। सब कहि रहल लोग छै। ताना मारे है, हमरा लाज होई है, केना बाजू लोग सब ला? नहीं तऽ ई ढोरबा जे है 5 गाँव 10 गाँव के पंचायत करे में जाइ छलै, आ यहाँ चलते हम कतौ नहीं जाइ छी। आइ दोकान गेली, ओतौ सब कहऽ लगलै जाओ ले माँ, लेट होइया, साँझ पड़ल जाइ छै। बाबूजी जाओ। जइयै। चाय पीनाइ मुश्किल भऽ गेल हन। एना हाँ। चौक पर हम जाइ छली, 10 आदमी में बैठ कर चाय पिए छली। बाबूजी तऽ जइयै। तऽ जाने होई है। जाओ। जा। जाओ ले। लेट कऽ लेतियै कनि। नहीं जाओ हे नाम हाँ। सुति रहलै ना के सुता निकल दियौ। ले जाथिन, बुझली? ठीक। आ यहाँ जे है टेम्पू पकड़ ले चौक पर आ सीधे घर चलि जा। ठीक है माँ, जाइ छी। जाओ। आ 15-20 दिन हैत तखने आयब। ठीक है बाबू, जाइ छी। जाओ ने। जाओ। हाँ जाओ। जाओ ना। जते माया लगै है। चुपू नहि, जते बजबै तते जे छै से केना बजै। ससुराल भेट गेलै। जा देखलियै, अहाँ नहि बुझै छलियै, अगर नहि उपाय लगैतियै तऽ ओ जायवला नहि रहै। जे हमरा नहि दिल मानै है जे उ जेतौ, हमरा तऽ बुझि पड़े कहीं घुमि कऽ नहि फेरो आबि जाय। जाउ ने, हम जल्दी जल्दी जे छै से खाना बना कऽ आलोक आब जाउ, जाउ बथान पर जाउ। आँय? बथान पर जाउ, हम जल्दी खाना बना कऽ आब छै जल्दी जे छै से गेट गेट बंद कऽ कऽ आ सुति रहबै। जल्दी जाउ बथान पर जाउ। देख लेलियै अहाँ सब रे, दुनिया में लाखों जमा के देखने होबै, लेकिन हमरा सन के दामाद के अहाँ सब नहीं देखने होबै। हैं देखलियै केना केना का पठेलियै हम, केना केना कऽ बेलेलियै। कहावत में नहीं एकटा बात है कि एक दिन के पहुना आ बिहाने भ के जाऊ ना। कहे के मतलब ई है कि दामाद अपन मान सम्मान बना कर रखे, ससुराल में केना रहते केना नहीं रहते ओहि पर हुनके हिसाब किताब करे के चाही। कि मौगी अहाँ नहीं तो घर में घुस जाइ छी आ लगै छी भोज भात करे। ताहि दुआरे कहि रहल छी अहाँ सबके कि जखने ससुरारिमे जाउ तऽ अपन प्रतिष्ठा अपन पोजिशन बना कऽ रहू, बुझली कि नहि? ई नहि कि जे है महीना 2 महीना रहि जइयौ, ओहिसँ मान सम्मान गिर जाइ है, बुझलहुँ कि नहि? बाते बातमे बिसरि गेलियै, केना केना कऽ कऽ तऽ ओकरा बेला देलियै, कहीं एहन नहि हुआ जे बिहाने भऽ कऽ फेर चलि अबै वापस। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।